मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सभक समक्ष अपना मैथिलीक स्नेही चैनलके माध्यमसँ उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबू। श्री हरिमोहन बाबूके एकटा रचना छनि खट्टर ककाके तरङ्ग। एहिमे सँ एकटा आइ रचना अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै भगवानक पूजा। भगवानक पूजा जे सभगोटा करबै छियै साँझके, अपना अपना अङ्गनामे कबुला रहैए या ओहिना आस्था रहैए, करबै छियै। ओहि तरहके एहिपर मे हरिमोहन बाबू किछु लिखलखिन हँ। जनतब देने छी जे हरिमोहन बाबू अपना मैथिली सोसाइटीमे जे तरहके कोनो भी तरहके जे कोनो अवगुण देखै छलखिन, कोनो तरहके जे जे ओ आडम्बर देखै छलखिन, तऽ ओहि आडम्बर परमे ओ कलम चलबै छलखिन। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा भगवानक पूजा। खट्टर कका भाँगक हेतु सौंफ मरीच बिछैत रहथि। हम कहलियनि जे खट्टर कका, पूजाक हकार देने जाइ छी। खट्टर कका, कथीक पूजा हौ? हम कहलियनि जे आइ हमरा ओहिठाम सत्यनारायण भगवानके पूजा छियनि। खट्टर कका, सत्ये? हम कहलियै जे सत्य नहि तऽ अहाँके हम फुइसे हकार दैके लेल आबि गेलहुँ हँ की? हमरा मुँह तकैत देख खट्टर कका बजलाह, परन्तु हौ जी, हमरा तऽ सन्देह होइत अछि जे सत्यक नाम पर कतहु असत्य नहि भऽ जाय। हम बात कटैत कहलियनि, खट्टर कका, भगवान सत्यनारायण भगवान महाराजक विषयमे हँसियोके एहन बात नहि बजबाक चाही, नहि तऽ। खट्टर कका, नहि तऽ ओ रुष्ट भऽ कऽ अनिष्ट कऽ देता, जेना महाजनके बनबा देलथिन, सएह ने कहऽ चाहै छह? यदि ओ सरिपो एहन दुष्ट होइत तऽ फेर नर आ नारायणमे अन्तर की, से तूही कह हमरा। हम कहलियनि जे परन्तु जे हुनक पूजा करैत छनि, तकरा फलो तऽ दैते छथिन ने? खट्टर कका, तखन ई कह जे ओ खुशामदी छथि। जे हुनक दरबार करतनि, तकर उपकार करथिन, जे नहि करतनि, तकरा कुन्नर चढ़ा कऽ डाँड़ लगेथिन। एहन भगवान आ बबुआनमे भेदे की तखन, तूही कह? हम कहलियै, खट्टर कका, भगवानक प्रभुता अनन्त छनि। खट्टर कका, परन्तु यदि सत्यनारायण भगवान सत्यनारायणक कथा प्रमाण, तऽ हुनक हृदय अत्यन्त संकीर्ण छनि। बेचारा महाजनके पूजा करब बिसरि गेल महाजन, तऽ फुसिए चोरीके तोहमत लगा कऽ सिपाहीसँ धरबा देलथिन। आ एहन प्रपञ्च करैवलाके तू कहै छथुन सत्यनारायण? हम कहलियै, खट्टर कका, हमही कहै छियनि कि संसारे कहै छनि? खट्टर कका, तैँ तऽ संसारेके हम बताह कए कऽ बुझै छियै। हौ, हम पूछै छियौ जे नारायण अपने छद्म भेषमे छल करय गेलथिन, से तऽ असत्य नहि भेल? आ बेचारा महाजन कनेक बाजल जे नावमे लता पत्रादि छै, हँ, तऽ ओ असत्य भऽ गेल? ई कोन न्याय छियै हौ? हम कहलियै, खट्टर कका, हरि अनन्त, हरि कथा अनन्ता। खट्टर कका, हँ हँ, जैँ अनन्त तैँ ने महाजनके बनबैयो देलथिन, आ जखन ओकर बेटी पूजा चढ़लकै तऽ फेर छोड़बैयो देलथिन। ई भगवान की भेला, जमींदार भऽ गेला, घूस लए कऽ काज करै छथिन। हम कहलियनि, खट्टर कका, ओ आदर्श देखलखिन अछि। खट्टर कका सौंफक काठी फेकैत बजला, हौ कलावती भरि राति दोसरक आङ्गनमे हिनक पूजा देखैत रहि गेल तऽ हिनका बड़ पसिन पड़लनि, परन्तु एक बेर बेचारीके हड़बड़ीमे प्रसाद खायब छूटि गेलै तऽ ओकरा पतिएके डुबा देलथिन, डुबा कऽ मारि देलखिन। ओ छौड़ी अपन स्वामीके आगमनके वार्ता सुनि दौड़ल तऽ हुनका एतेक डाह किएक भेलनि? एतेक काट तऽ सरुआरियोमे नहि चलै छै गो। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ भगवानके मनुष्यसँ किया तुलना करै छियै, से ने कहू? हँ खट्टर कका, हौ, मनुष्य सन रहितै तहन रहबे ने करितथि। ई तऽ बिकौआ भलमानुषके कान कटै छथि। ई तऽ बिकौआ भलमानुषके कान कटै छथि। हँ, हमर पूजा कर तऽ सुख, सन्तति, सौभाग्य सभटा भेटतौ, आ नहि तऽ तेहन कऽ देबौ जे भरि जन्म हकन कनैत रहि जेमे। न ढरैत देरी, न बिगड़ैत देरी, कनेको धैर्य नहि। एहन औता कतहु लोक हुए? हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ एना किया कहै छियै यौ? खट्टर कका, कोना नहि कहियौन? पहिने तऽ निर्दोष बनिकके जमाता समेत बनवा देलथिन, आ तखन कलावतीके कलासँ वशीभूत भऽ गेला तऽ उल्टे चंद्रकेतुए पर बिगड़ि गेलथिन। स्वप्न देलथिन जे भोरे दुनू ससुर जमाके छोड़ि दही, यथेष्ट विदाइयो करही, नहि तऽ राजपाटके सबके नाश कऽ देबौ, बेटाके संहार कऽ देबौ, आब तऽ तोरे पर लागि जेबौ। जेना घुसखोर दरोगा डरबैत नहि छै लोक सबके, दे, नहि तऽ फँसा देबौ। जेरक जे जेर कऽ कऽ छोड़ि देबौ, सब लुटबा देबौ, जे डाला चढ़ेलक तकर सएह खून माफ आ जे नहि चढ़ेलक से फाँसी पड़ो। आओर एहन चरित्रके तू कहै छहक सत्यनारायण कथा? नारायण नारायण। हम कान मुनैत कहलियनि, खट्टर कका, भगवानक एहन एहन निन्दा नहि करक चाही। खट्टर कका भाँग घोटैत बजलाह, हौ, हम भगवानक निन्दा थोड़बे करै छियनि। जे ई कथा गढ़ि कऽ हुनका नाम पर चलौने छनि तकर आलोचना करै छियै। एहि कथामे आदिसँ अन्त धरि भगवानक छद्र छल क्षुद्रताक ओ स्वार्थपरता देखाओल गेल छनि। सुनला उत्तर इएह लगैत छै जेना नारायण एकटा एक नम्बरक लोभी, दुष्ट ओ ईर्ष्यालु रहथि। एहन कथासँ लोकके भक्ति की हेतै? उनटे अभक्ति भऽ जाइ सकै छै। हम कहलियनि, खट्टर कका, कथा सुनने लोकके हृदयमे भय होइत छै, भक्ति होइत छै। खट्टर कका, एहि दुआरे तऽ कथा रचले गेल छै। सत्यनारायणक पूजा करहुन, नहि तऽ शनिचर जकाँ पाछाँ पड़ि जेथुन, 12 वर्ष धरि डिरियाइते रहि जेबह। हुनका प्रसाद खुअबहुन, नहि तऽ राहु जकाँ टप दऽ गिर जेथुन। जेना मनियाके धऽ लेलखिन तहिना तोरो धऽ लेथुन। नारायण की भेला? बुइया भए गेला। एहन भगवानसँ लोकके की प्रेम हेतै? धियापुताके नहि बुइयासँ डरबै छियै जे बौआ बुइया छै तऽ भागि जायत धियापुता। हम कहलियनि, खट्टर कका, कहल छै जे बिना भाय होइ ने प्रीति। खट्टर कका, ई प्रीति नहि, ई भीति। हमर एकटा पीसा छलाह लुट्टी झा। आब सुनह, हमर एगो पीसा छलाह लुट्टी झा, तेहन खिसिया जे लोक खटाँस झा कहै छलनि हुनका। जहाँ कनेक जलखैमे देरी होइन कि हड़कम्प उठा देथिन। एक दिन पीसीके नाक खयबा पर उद्यत भऽ गेलखिन आओर जहाँ आगाँमे दही चूड़ा चीनी केरा पड़लनि कि शान्त। पीसीके पुछलखिन जे कहू, कए भरिक नकमुन्नी चाही अहाँके? तैँ जखन हम सतदेवक कथा सुनै छियै तऽ लुट्टी झा मोन पड़ि जाइत छथि। एहन देवताके डेबब बड़ कठिन। हम कहलियनि, परञ्च ओहि कथामे इहो तऽ देखायल गेल छै जे एहि पूजासँ की की सब लाभ होइ छै। खट्टर कका भाँगक गोला बनबैत बजलाह, हँ, कथा की थिक? बीमा कंपनीक विज्ञापन थिक। दुख दुख शोकादिशमनं सर्वत्र विजयप्रदं धन धान्य सन्ततिकरं सर्वेषामिप्सिप्रदम। एक लकड़हारा पूजा केलक तऽ बिक्रीमे दुगुना नफा भेलै। एक ब्राह्मण दरिद्रसँ धनिक भऽ गेला। एक महाजनके बेटी भेलै, एक राजाके बेटा भेलै। इएह ने चारू कथाके सारांश छै, एकरे ने इर्द गिर्द कथा घुमै छै। हौ, ई सब बात तऽ राति दिन संसारमे होइते रहै छै, चाहे लोक पूजा करो या नहि करो। एकठाम अब्दुल्ला मियाँ एहिठाम अब्दुल्ला मियाँ कहिया कथा बजलक जे हाजक हाज बेटा बेटी छै अब्दुल्लाके? गानि कऽ देखक, एको गो अब्दुल्लाके 1 दर्जनसँ कम छै ने? ओ आओर जकरा नहि हेबाक रहै छै तकरा कतबो शंख फूकने नहिए होइ छै। शंख फूकलासँ थोड़े भए ओ भए जेतै। एहिठाम मुसाइ झा मासे मास पूजा करै छलाह, परन्तु स्त्रीके पेटसँ एकटा मुसरियो नहि बाहर भेलनि। हौ, मासिक पूजासँ कतहु मासिक धर्म बन्द होइ? मासिक पूजासँ कतहु मासिक धर्म बन्द होइ? नेनमेन झा भरि जन पूजा करैत मरि गेला, तथापि कहियो चार पर खपड़ा नहि चढ़लनि आ दमड़ी साहु लकड़ीक रोजगारसँ 2 वर्षमे पक्का मकान उठा लेलक। लकड़हाराके सत्यनारायणक कृपासँ दुगुना नफा भेलैक, दमड़ी साहुके चोर नारायणक कृपासँ 10 गुना नफा भेलैक। आब तोही कह कोन बेसी तेज? हम कहलियनि, खट्टर कका, केवल लौकिके लाभ नहि होइ छै, पूजासँ परालौकिक लाभ सेहो होइ छै। खट्टर कका, हँ से तऽ छैहे, दलाल पक्का छै। कहै छथि, धन धान्य सुतारोग्या दाता मोक्ष प्रदस्तता न किंचित विद्यते लोके यन्न स्यात्य सत्य पूजनात्। रुपैआ कैंचासँ लऽ कऽ मोक्ष पर्यन्त एहन कोनो वस्तु नहि छै जे एहि पूजासँ उपलब्ध नहि होइ छै। एहि पूजासँ लकड़हारा पूजा केलक तऽ सोझे वैकुण्ठ चलि गेल। इह लोके सुखं भुक्त्वा चान्ते सत्यपुरं ययो। लोक एक बेर सत्यनारायण भगवानक कथा सुनि लिअ आ सब प्रकारक दुखसँ मुक्त भऽ जाय। यत्कृत्वा सर्वदुःखेभ्यो मुक्तो भवति मानव। हौ, यदि मोक्षक प्राप्ति एतेक सुगम रहितै तऽ गामक गाम एखन धरि जीवन मुक्त भऽ गेल रहितै, कतहु दुःख देखबे नहि करितियै। हम कहलियनि तऽ की अहाँके विचारे ई कथा बनौनिहार फूसि लिखलक अछि? अहाँ सएह कहऽ चाहै छियै ने, ई जे कथा लिखलक हँ से फूसि लिखलक अछि? खट्टर कका, हमरा तऽ इएह देखबामे अबैत अछि जे आदिसँ अन्त धरि केवल फूसिए छैक। यजमानके फँसाबैके हेतु जेना हमरा लोकनि नेनाके परतारै छियै जे रौ बाउ कान छेदा ले तऽ गुड़ भेटतौ, कान छेदा ले तऽ गुड़ भेटतौ, मिश्री भेटतौ, किशमिश भेटतौ, तहिना ओहूमे लोभ दै छै जे रौ बाउ ई पूजा कर तऽ बेटा भेटतौ, धन भेटतौ, स्वर्ग भेटतौ। बस लोक शिरोमणि लोकनि भक्तराज बनि जाइत छथि। परन्तु हम तऽ ओहन लोभी छी, हम तऽ ओहन लोभी छी ने बच्चावला बुद्धि रखै छी, ने हम ओहन लोभी छी आ ने ओ बच्चावला बुद्धि रखै छी। हम कहलियनि खट्टर कका धन्य छी प्रभु। तखन अहाँके जनैत जे पूजा करैत अछि से बच्चावला बुद्धि रखैत अछि की? सबटा नेने सब पूजा करैत अछि? खट्टर कका भाँगक गोला चिकनाबैत बजला, से कोना हम कहियौ? एक बेर क्षेत्रमे मेला गेलहुँ, ओहिठाम रङ्ग बिरङ्गक खेलौना बेचैत रहए। सस्ता वाला आ गया, जापान वाला आ गया, हाथी ले लो 10 पैसा, घोड़ा ले लो 10 पैसा, मोटर ले लो 10 पैसा, हरेक माल 10 पैसा। चारू कातसँ लोकक झुण्ड टूटि पड़ल। हमरो सङ्गमे एकटा नेना रहए, ओ जाके एकटा घड़ी लऽ आयल। देखू काकाजी, 10 पाइमे घड़ी। परन्तु जहिना हाथमे पहिरऽ लागल कि रबड़क फीता टूटि गेलै आ गोलके काटल कागज नीचाँ खसि पड़लै। हम कहलियै देखऽ, 10 पाइके घड़ी एहने होइ छै, नकली मालक फेरमे नहि पड़ी। तहिना 2-4 पातिल केरा गुड़ घोरिके आ ओकरा बदलामे स्वर्ग आ मोक्ष पयबाक आशा रखै छह। तनिक ओहि बच्चाके बुद्धिमे तनिक आओर ओहि बच्चाके बुद्धिमे हमरा विशेष अन्तर तऽ नहि बुझाए पड़ैत अछि एहन तरहके। हम कहलियनि जे खट्टर कका, जँ सत्यनारायण भगवानके कथामे किछु तत्व नहि छै तऽ लोक एतेक प्रचार किया करै छै? खट्टर कका, किया? किएक तऽ अधिकांश लोक लोभी आ मूर्ख होइत अछि। लोक चाहै अछि जे लोक चाहै अछि जे कमे खर्चमे, कमे समयमे, कमे प्रयाससँ सब किछु उपलब्ध भऽ जाय। स्वल्प स्व अल्प स्व अल्पमैरल्प वित्तैरल्प कलकलैश्च सत्यम तथा भवेन् महापुण्यं तथा कथय सुतौ नः। एहि दुआरे नकली मालावला पहुँच जाइत छैक। एक गोटे कोना दिससँ ठाढ़ भऽ गेल आ बाजि देलक, सत्यनारायण अस्तयत व्रतं सम्यक विद्या मत कृत्वा सद्य सुखं भुक्त्वा परत्र मोक्ष मालवेत। बस सब केओ आँखि मुनि कऽ ओकरे पाछाँ दौड़ला। एहन सस्ता माल आओर कतऽ भेटत? 1.25 टाका खर्च करू आ मोक्ष लऽ लिअ। 1.25 टाका खर्च करू आ मोक्ष लऽ लिअ। तैँ कागजवला घड़ीके परि भए जाइ छै। ई मोक्ष की भेल? साग भाँटा भऽ गेल हौ। एहन सस्तौआ मोक्ष हमरा नहि चाही। हम परन्तु लिखै छैक जे व्रतंसज्ञ विधानाता, यदि पूजाके फल नहि भेल तऽ बुझी जे विधानपूर्वक नहि भेल। खट्टर कका, हौ इएह तऽ चलाकी छै, इएह तऽ पण्डितक चलाकी छै। यदि तन्त्र मन्त्र मे फल नहि हैत तऽ तांत्रिक कहता जे प्रयोगमे कतहु त्रुटि रहि गेल। परन्तु सतदेवक कथामे ई चलाकी कोना चलतनि? ओहिमे जे विधान देल छै से तऽ लोक करिते अछि। रम्बा फलं घृतं क्षीरं गोधूमस्य च चूर्णकम अभावे शालि चूर्णं वा शर्करा च गुड़ं तथा। पाकल केरा, घृत, दूध, शक्कर, गुड़, गहूमक आटा, नहि तऽ चौरैठ घोरि कऽ। भौजी, जे ब्राह्मण ई बनौलक से छल बेस चटकारी, हमरे सन मधुर प्रेमी। बढ़िआँ प्रसाद चला गेल अछि। हँ हँ, की कहै छलियौ? हम कहलियै वएह प्रसाद तऽ कहै छलियै। खट्टर कका, हँ तखन प्रसादं भक्षयेत भक्त्या नृत्य गीतादि चरेत ततस्तु स्वगृहं गच्छेत सत्यनारायणं स्मरणं। लोक प्रेम पूर्वक प्रसाद पाबै, किछु नाच गान हुए आ भगवानक स्मरण करैत आनंद पूर्वक सब केओ अपन अपन घर जाय। बेचारा ब्राह्मण बनौलक बेजाय नहि, और अंतमे अपने उपायो कऽ गेल अछि। विप्राय दक्षिणा दद्यात् कथा श्रुत्वा जनै सह एवं कृते मनुष्याणां बाछांग सिद्धि सिद्धिर्वेद ध्रुवम। यजमानक बाछा सिद्ध होइन आ नहि तऽ नहि। यजमानक बाछा सिद्ध होइन वा नहि, किन्तु पुरोहितक बाछा धरि तत्काले सिद्ध भऽ जाइत छनि। हम कहलियनि खट्टर का, प्रसाद ओ नृत्य गीत तऽ उपाङ्गके मात्र थिक, मुख्य वस्तु थिक भगवानक पूजा। खट्टर का हँसी लागि गेलनि, बजला भगवानके भगवान जे पूजा कयल जाइ छनि तऽ भगवाने जनैत हेता, हमरा तऽ ओ खेले जकाँ बुझना जाइत अछि। हम कहलियनि खट्टर का, ओतेक विन्यास तऽ भगवानक षोडशोपचार पूजाके लेल कयल जाइ छनि, से अहाँके खेल बुझाइत पड़ैत अछि। खट्टर का भाँगक गोला एक कात रखलनि, तखन कहय लगला भगवानक पूजा तोरा लोकनि कोना करै छहुन? पहिने आवाहन करै छहुन जे इहा गच्छ अर्थात आयल जाउ, तखन इह तिष्ठ अर्थात बैसल जाउ, तखन पद्यार्थ अर्थात पैर धोल जाउ, तदुत्तर हाथ मुँह धोबाक हेतु आचमनियम, ततः पर स्नान करा नव वस्त्र नव यज्ञोपवीत पहिरा दैत छहुन, चन्दन पुष्प माला धूप ओ कर्पूरक सुगन्धसँ हुनक मन प्रसन्न करैत छहुन, आगाँमे मधुर नैवेद्य राखि दैत छहुन, भोजनक उपरान्त आचमन करा मुख शुद्धि दए सुपारी दए जयबाक घंटी बजा दैत छहुन। हँ, पूजितोषी प्रसिद्ध स्वस्थानं गच्छ, सत्कार जे हेबाक छल से भऽ गेल, आब अपन घर गेल जाउ, ठाढ़ भऽ के आरती देखा हँ अरियाइत दैत छहुन। हौ, ईसब खेल नहि तऽ आओर की थिक? हमरा तऽ एहिमे काव्यक आनन्द भेटैत अछि, हमरा तऽ एहिमे काव्यक आनन्द भेटैत अछि, कथा उपन्यास पूजा नाटक सब। हम कहलियनि खट्टर काका, तखन नर्मदेश्वर पर अहाँके विश्वास नहि अछि? खट्टर काका, नर्मदेश्वरक अर्थ हम बुझै छी, नर्म मतलब परिहासं, नर्म परिहासं ददाति इति ईश्वर, अर्थात हँसी खेलवला भगवान। तोरा लोकनि हुनकासँ खेलाइ छह। हँ, छौड़ी सब कनिया पुतरा जे जे सब बहिनपा जोड़िकऽ जे खेलाइत अछि, छोटकी धियापुता सब, तो सब नर्मदेश्वरके समैध बनाके खेलाइत छह। कहलियै से कोना यौ खट्टर काका? खट्टर काका लोटाके मुँहमे अंगपोछा लगबैत बजला, देखऽ समैधिके अयला पर जे सब सत्कार होइ छनि सएह सब तऽ भगवानोके होइ छनि, आसन पानि धूप चन्दन माला भोजन नव धोती जनउ सुपारी। हँ, तखन भेद इएह भेल जे सालग्राममे एक चूरू जलमे स्नान आचमनियंग आ सब किछु भऽ जाइ छनि, आ दू जोड़ धोतीके स्थानपर दूटा सूतो धऽ कऽ काज चलि जाइ छै, आ प्रसाद जे चढ़ाओल जाइ छै से घरबैयाके अनामत बचि जाइ छनि। एहन पाहुन के नहि चाहए? आधे घंटामे सब विधि समाप्त कऽ विदा भऽ कऽ दियौन। स्वस्थानं गच्छ, असली समय देवताके अयला एना कहल जानि तऽ अनर्थे नहि भऽ जेतै हौ। परन्तु भगवान तऽ ककरो समझ छथिन नहि, समझिके अर्थ समान बुद्धिवला। यदि भगवानोमे एतबा बुद्धि रहितनि तऽ एतबा टा सृष्टि कोना चलबितथि? हम कहलियनि खट्टर का, एना बजबै तऽ लोक नास्तिक कहत अहाँके। खट्टर का, से तऽ कहिते अछि, परन्तु के आस्तिक के नास्तिक एकर मीमांसा केनिहार के अछि? जखन हम भारी भारी धोधिवला यजमानके प्रसादक पातिल दुनू हाथे उठाके अधपौआ शालिग्राम पर चढ़बैत देखैत छियनि, वा गुलाब जामुन सन नर्मदेश्वरके पहिरावक हेतु पुरोहितके अपना बाँहिसँ नापिके जनउ गेठियाबैत देखै छियनि तऽ हुनका सभक बुद्धि पर दया आबि जाइत अछि। परन्तु बड़का बड़का पण्डितके ई नहि बुझि पड़ैत छनि जे ईसब केवल स्वांग मात्र भए रहल अछि। खट्टर काका अंगपोछामे भाँग घोरऽ लगला। पुछलियनि खट्टर काका, अपना देशक पण्डित लोकनि एहिपर विचार किएक नहि करै छथिन यौ? अहाँ तऽ बहुत कहलियै हँ, एतेक जे पण्डित लोकनि छथि तऽ ईसब विचार किया नहि करै छथिन एहिसब बात परमे? खट्टर काका भाँग घोरैत बजला, एकर कारण छै, एकर जरियाल कारण छै हो। एकर कारण ई छै जे अपना देशमे संस्कृतक विद्यार्थी लघु कौमुदीसँ प्रारम्भ करैत अछि। लघु कौमुदी एकटा किताब होइ छै संस्कृतवला विद्यार्थी सबके, ताकि लघु कौमुदीसँ प्रारम्भ करैत छथि। नत्वा सरस्वती देवी सँ श्री गणेश होइत छनि, आदिएसँ जँ अहं वरदराज भट्टाचार्य रटऽ लागि जाइत छथि से संस्कार आजन बनल रहि जाइत छनि। एहि दुआरे ओ पण्डितो भेला उत्तर अपना बुद्धिसँ सोचि नहि सकैत छथि। पण्डित हौ जी, ई बात बजिह जुनि, नहि तऽ देशमे तेहन तेहन महाव्याकरण महा महा व्याकरणक महा महा उपाधिवला सब छथि से हमर कपारे भाँगि देता। हम कहलियनि खट्टर काका, अहाँके बात लुतिए सन होइत अछि। खट्टर काका बजला, तैँ तऽ हमरा ककरोसँ नहि पटैत अछि। हौ, रम्भा फलङ्ग घृतङ्ग क्षीरङ्ग आ गोधूमस्य च चूर्ण कम, से सब सामान पर्याप्त मात्रामे छौ कि नहि? अभावे साल चूर्णम तऽ नहि करबह। हम कहलियै नहि खट्टर कका, मालभोग केराके शीतल प्रसाद बनतै। खट्टर कका आ तहन तहन तऽ हम अवश्य आयब, कथा तऽ जनले अछि। शंख बाजऽ लगलै तऽ पहुँच जेबै। हम केवल प्रसादेके लोभसँ पूजामे जाइ छी, से हम बड़का कलगैया लोटा लेने एबो। खट्टर ककाके भांग तैयार भऽ गेल छलनि। 2 बूंद इष्ट देवता महादेवक नाम परमे छीटैत बजला, वाह, आइ तराबटीक समान भऽ गेल। जे हो, ई पूजाके जे जे प्रचारलक से छल बड़ा बुद्धिमान, ताहिमे कोनो संदेह नहि। ई कहि खट्टर कका भरलो लोटा भांग चढ़ा गेला। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा हिनकर हरिमोहन बाबूके अविस्मरणीय रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। अहाँ सभक प्रतिक्रिया भेटैत रहैए, नीक लगैए। मातृभाषाके अनुराग सबके मनमे बनल रहए। एकटा जनतब देबऽ चाहै छी जे एकटा आर चैनलके जे छै से हम अहाँके एस्टैब्लिशमेंट केलहुँ मनोरञ्जनके उद्देश्यसँ। 1 जुलाई 2023 के सायोनारा एकटा शॉर्ट वीडियोके चैनल छियै आ एहिमे जे छै से अहाँके हिन्दी बॉलीवुडके जे छै से पुरान गीत सब जे छै मुकेश जीके आवाजमे, रफ़ीके आवाजमे, मन्ना डेके आवाजमे, किशोर कुमारके आवाजमे, तऽ ओकर प्रस्तुति हम सायोनारा परमे दऽ रहल छी। सायोनारामे सेहो बहुत सब्सक्राइबर सब जुड़ला हँ। अहूँ सबके कहै छी सायोनाराके सबगोटा सब्सक्राइब कऽ लिअ। जाइत जाइत एके गो बात कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नंदिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।